लगे है। हमरा तऽ एको रत्ती जाइके मन नहि छलै विदेश। घरके समस्या दिन पर दिन एते नहि बढ़ल जाइ है से की करू, मजबूरीमे हमरा जाइके मन करैए। आब सब काम तऽ भइए गेलै, आब की करी, 10 दिन घुमि लेबै आ सीधा। माय माय, ई तऽ हमर एक्स बॉयफ्रेंड लागै छै। रोपा, हमरा तऽ चिन्हल चिन्हल जी का बुझाइया। के दैया बुझाइया हमरा चिन्ह लेलकै। हम तऽ नहि बचेबै, देखै छी हमरा बचबै कि नहि बचबै। के दैया बुझाइया नहि चिन्हलकै हमरा, हमरा बजाबही पड़तै। यौ यौ सुनू ने। जा, हमरा बुझाइ छला, डाउट मारै छला कि हमरा केओ चिन्ही हबा। ताहिसँ हमरा यहाँ बजैली। हम केना बजा दू अपने मने? अहाँ केकरो नहि अमानत छी नहि ओइसे। चुप्पू, अहाँके गाड़ीमे ने सब फिक्का है के। ए हमरा अहाँके अमानत क्यों न लऽ सकै है? हमरा मालूम है कि हमरा गाड़ी में अहाँके साइयों के कोनो वैल्यू नहीं है। ओनीमे अहाँ कतऽ गेल छलियै तऽ? गेल छली किनका ऑफिस में, पासपोर्ट उसपोर्ट छलै ने, बनाबे गेल छली। हमरा विदेश जाइ छी। विदेश जाइ छियै? तऽ विदेश नहि जायब तऽ कथी करबै? आब हमरो शादी बियाह भऽ गेल, कमबै नहि खटबै नहि तऽ केना परिवार चलतै कहू? तऽ विदेश तऽ जाय पड़तै ने। तो खसुआ, हमरो घरवला विदेशी है आ इहो कही हम विदेशे जाइ छी। है, कथी गुन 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 करै छी है? नहि, कथू नहि गुन गुन। उ हमरो घरवला ने विदेशी है, कतार उ कथी कही ओकरा गाँव, पिसरा गेली हम। ए अहाँके घरवला कतार में रहैया? हाँ हाँ। हमहूँ कतार से तन किन के किन के दूर जाइ छी, हम जाइ छी ओतऽ दुबई। ए दुबई तऽ ठीके है। अहाँ हमरा नंबर देबै? नंबर नंबर सारी हमर टेंशन में फंसा देलक। आ कथी करबी नंबर? कथी करबी के बात करबी नंबर लगे, कथी करी, बाते करी ने। अच्छा तऽ मालूम है बात करी है। आ सुनू ने, कहि दै छी नंबर तऽ दऽ दै छी हम। आ हे बेसी फोन तऽ नहि करब, हमरो शादी बियाह भऽ गेल, कथी सोचतियै? ठीके है, नहि देब नंबर नहि तऽ कोनो बाते नहि, जाउ। दू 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 नंबर दै वाला एहिमे कोन बात है? लाउ लाउ, नंबर दै छी, लाउ। इहे कहलियै ने कि बेसी फोन नहि करब, हमरो टेंशन रहै। लाउ जल्दी मोबाइल निकालू ना। ये बाप रे, बैग ढाला नहीं ढोलक जी का। मोबाइल लऽ कऽ नहि आयल छी। अब देखू, अब सुनू, मोबाइल बिसरि हमर मोबाइल है, अहाँ अपन नंबर बोलू तऽ। बड़ छटपटाइ छियै, अत दिन के बादो भेटलियै तऽ। ये घर वाली फोन पर फोन करी, कहू ना नंबर जल्दी, लू डायल करू जल्दी। ओ भगवान, केओ देख नहीं ले सब। ये नंबर है। ए ये 40 वाला? हाँ। होते होते है, हम मिसकल मारा बुझलिए, हमर नंबर है लास्ट में 84 8 4 है। जाओ लू, टेंशन देखो, फोन कर फोन कर दे घर के। हेलो, हे यो अबै छी कि नहि? होटल में खाना खाइ छी तऽ एते रौदा लगे से बाते डालो। अहाँ सब तऽ घर में रहै छी तऽ मौज करै छी, आइ हम मर्द मानुस किनका नाश्तो नहि करू? हाँ रुकू, आबै छी। चढ़ले रे हे भाई, जाइ छी की फोन करब हम। हे तेलू के माय के, कथी करतै? एकरो तऽ बियाह भऽ गेल है क्या? ठीके है, नंबर तऽ देलकै है नहि, बात तऽ करबे करतै। हे दिनकर बाबा, हमर साई नीके सुखे काम भेट जेतो बढ़िया तऽ तोरा जोरे खसी चढ़ेबो। दिनकर दीनानाथ, गोर लगै छियौ तोरा। केनाहु कऽ हमर साई विदेश चलि जाउ। हमरा साईके बड़ शौक है कोठाके घरमे रहैके, देखै छहो, लेकिन अभी तक पूसेके घर है, अखनी गेलै विदेशे काम कराबेला। हे दिनकर बाबा, नीके सुखे हमर घरवाला चलि एतौ काम कराके तऽ तोरा जे कहलियौ से चढ़ा देबो हम। गोर लगै छियौ। ए ए कथी ऊपर? ये भगवान के मानता करै छलियै। आ काम भेल? हाँ, काम तऽ बड़ चिकन से भऽ गेलै। अभिये तक छी ऊपर, अभी ऊपर नहीं गेल छी, अभी नीचे में छी। लाउ एक गिलास पानी पियला। ये दिनकर बाबा के साक्षी राखि के गोर लगै छली के। ए दिनकर बाबा के? हमरा बुझाइ ऊपर तक छी, हम बल उड़ गेली। हे हे दिनकर बाबा, हे गोर लग छ, माफ करिया, हमरा बढ़िया से विदेश उड़ा दिया भगवान। हे हे आ सुन न, एगो बतारो। कथी? कंपनी में गेल छली नहीं? हाँ। ऑफिस में तऽ कहै छल बोलू 10 दिन में तू उड़ जेबा। बोलू कैला कानै छियै? ये ओना गेल, सुनू ना, चुप चुप, अभी नहीं गेल छी, 10 दिन बाकी है। ये हमरा तऽ 10 दिन पार बुझाइए, ये हमरा एना जे कनबै आइ आ ई जे फूस के घर है आ हम कोठा केना बनबै नहि जाय विदेश तक। अभी 10 दिन बाकी, 10 दिन घूमबै फिरबै, खबै पीबै, रहबै। अभी 10 दिन छी नहीं। हाँ, लेकिन 10 दिन हम आके देख के कोयली चिकन खूब कभी है। नहीं नहीं, कथी चाहे छी अहाँ? महीना दिन के डेट बढ़ा दिए, कहू। नहीं नहीं, हम तो दिनकर दीनानाथ के गोर लगे छल कि हमर घर वाला जल्दी चलि जाओ, काम जल्दी भेट जाओ, नहीं चलि जाए वहाँ। आ सुनू ना। कथी? आ इनका प्यास लागल, पानी दू ना इनका। पानी आइन दो। हाँ, चल चल। दैया कन्ना रोहट होइए ले कैला। आइए, कथी के कन्ना रोट होए? कनी कहीं देली तऽ कथी भऽ गेलै आइ? कतौ जाइ है भैया से? हाँ, विदेश जाइ है, कतऽ जैतै? जरा कटा यहीं के साई विदेश जाइ है, बस त भोक रही छ भीतर से। आइए, ओहन बात अहाँ कला बाजी से कहू तऽ पहिने केकरो साइ सुनै विदेश जाइ तऽ कनाइ नहि कनी मानी आइ। कनाइ है तऽ लोक जाइ है तऽ एक दिन कनी है आइ। अखन तऽ थोड़ा ना जाइ है कि अखन अखन तऽ जाइत है से भैया। नहीं नहीं, अभी कनिया है, 10 दिन डेट दे। गई माय गो, 10 दिन भाई। तोर साइ जैतै ने तऽ हँसी करब। गधैया, हम तऽ कहै छियै भगवान हमर साँझ जते ने तऽ हम तऽ हँसबै। लखवा वाला पिए है, सुते है, कोनो काम नहीं करी। तऽ तोरा जहन कसाई हम नहि छी, बुझलो? केन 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 रोड चुआ भी पड़े है। आय, भैया आय? जाइथिन नहि? हाँ। एक बेर 20-25 वर्ष पर अयथिन, बूढ़ भऽ जेथिन तब। हे, ओहन बात करे में छोकरा तऽ पहिने आइ आय। तोरे घर में 20-25 वर्ष होई तऽ विदेश से ना अहाँके मन कथी दोसर जी का जाय आ 2 साल पर छुट्टी में आबे। तऽ छुट्टी में नहि ने छुट्टी होते तऽ। बाप रे बाप। बाप रे बाप। है, है, घर है। बनल तऽ हमर साइ घर चलि आयत। है, कथी से? चुप पूरा, कथी हर हर खट खट करै छी? भैया, हर हर हम नहीं करै छियै, हिनकर बाऊ के लगे है कथी कि हम हर कबाब में हड्डी बनि तऽ गेलियै। कबाब में तऽ हड्डी बनी है, कथी देल बनी नहीं हो? चुप ना है कनिया, जा ओकर मुंह है ओना नहीं बुझै छौ तू। हे, कथी? देखी कह दे छु, कथी से लपछ ले छोकरिया? कह दे चल जाय घर से हम। ए, हाँ। पूछ लेल कि कनिया आई गांव पड़ोसा के कनिया। जाइबे करै छी, लेकिन जाइत ते दिन कनबी तऽ गंगा शोभा दे, अखनी ओवर एक्टिंग लगी है। हे, कह दे छु हम टाटी वाली मौगी एक नंबर के है। है, अब तोरा जे कहै छियौ कि चल घर में एक गिलास पानी तऽ तनी सुनायो। चलू ने तऽ आई, अहाँ जेबै तऽ कह हम नहि करबै आवाज में। आ नहीं कर, नहीं कर, चल चल, अभी टाइम है, चलू चल। कते घेवना पसारी मौगी से कोई एगो बात खराब लगत रही। अब ऐसे चल ना, पानी धर ना गिलास में। हाँ, ई सब टाइम पागल बना के धर देत। एक तो विदेश के टेंशन, एक तो घर के टेंशन। सर, हमरा हमरा तऽ रौदे नहि पचैया, रौदे नहि हमरा रे पचैया। टाटी वाला रे, लखवा वाला कहीं के के? तू इहे करता मरबे, इहे करता। एकटा उ जे है भैया है छोटे खुटे के, ताले 10 दिन में उड़ते है, तू दारू पी के उड़ैत रहबे। के, टमाटर काका? अरे कोने? भैया। टोटी वाला भैया। भैया। होश में आने छे कि बेहोश छे? बेटा। छोड़ दे, दारू पीने छकरा डर लगी है। यार ना। आइए, अहाँ बुते कहियो कोनो काम नहीं होत, सब दिन है ना पी के छिछियाइत रह, मरत रह भाई। ओतबे टा के जंत तीर मारलक आ पांच हाथ के अहाँ भग कथी कऽ लेलियै? तू टेंशन ले ना, हमरो बात भेले एजेंट साहब से। कल के तू उड़बे रूपचंद, खाली मेडिकल में चेक जांच केना नहीं ना, रिजल्ट देता फुर। तू हाँ। मेडिकल में एक दो तीन फेल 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 होबे कैला, तोरा देह में तो कथू हो नहीं है तो पास कत से होबे? हाँ, होटल में बर्तन मजे के काम में पास, सीमेंट के बोरा उठवे में पास, लेबर के काम करे में पास, कुल्ली के काम करे में पास आ टॉयलेट साफ करे में पास। एत्ता काम तोरा बुते होत। गे कापुत गे, घर घरे के लोक जरे छै, सरापै छै, तऽ सर हम कहिया इंजीनियर उ कथी के फोरमैन आर बनब आँय? तू इंजीनियर गछी, इंजीनियर बनै छै, स्पेलिंगो था हाँ। कनि हमरा उड़े दे के हम फोरमैन नहीं बन कहली गेल। तऽ नहि उड़बे, सब दिन एना पी लेबे आ कभी हे वाह कतार, वाह दुबई, वाह सऊदी आ उड़ैत रहबे। अच्छा। हम दारू पीबा छोड़ हमरा बेटा के। आय ना। हमरा बेटा के दारू पीबा बना दे, छोड़। नहि, जाइ छी। बिस्कुट नहि लेबे? मत बेटा, मत ना दारू पीबी के नाटक आ करी। किनते से मतार के कॉल करे छै। मर बेटा, मर मर मर। जेबो विदेश तऽ 15-20 साल घुरि के नहि एबो। नहीं आइए, हमरा खा ढौआ दी है। नहीं आइबे तो कोई दारू पीबा संगे कथी करब हम? फोरमैने बनबो, नहि तऽ मिस्त्री से भेंट करबो। कतऽ नहीं हरदम दीदी। कि हमरो सबके केओ भावो नहि दैए, हरदम बिजिए रहैए। सार फोन नहि लगिए, 4-5 बजे कऽ देलियै, ई नंबर केला नहि डायल होइए। आब हम ओकरा हम बुझाइ कहने छियै कि बेसी फोन उन करब कि ब्लैक लिस्ट में डाल देना। नहीं, ब्लैक लिस्ट में तो नहीं डालते, लगबै छी ओकरा। हाँ हेलो, आरो बा, पहले फोनो लगा लेलकै। अहाँ कतऽ रहै छियै? हमर याद नहि अबै अहाँके? केला हमरा नंबर देली तऽ? आ सुन ना, ए आ बुझै नहि छै, हमरा जायवला टाइम भऽ गेल छै। सामान पड़ी है, सामान सब ओरियाए पड़ी है, एनी के सामान एनी धरू, ओनी के सामान ओनी धरू। आ कते देर से हम फोन लगबै छी अहाँके, कहू तऽ? आर हमरा बुझाय भैया गर्लफ्रेंडो रखने है। बेसी बात नहि करै छी, बुझि गेली अहाँके हम। देख देख देख, केला खिसियारी है बाबू, सुनू ना, नहीं खिसियाउ ना। सार बाबू सोना दूध कुछो करू, जाओ, हमरा तऽ गाड़ी धो के मतलब। अब हमरा नहि मनाउ ने, जाउ ने घरवाली के मनाय। हम अहाँके के छी से? देखी तऽ, देखी तऽ, देखी तऽ, अहाँ कैला मना बजै छी से कहू तऽ? गुस्सा होके कोइ बजली? प्यार से लोग बजै, जेना हम बजै छी, अहाँके फुसलबै छी, अहूँ हमरा फुसलाउ तब ने सारके कनि मनि हमहूँ बढ़ा देब, डेट नहि जेबै। हाँ हाँ, जाउ ने। कैला अहाँ हमरा जरे बतियाबि से? 3-4 दिन नहि बहु एला सटल रहब के चिपकल रहब के। राखू ने फोन। केना कहै छी राखू ने फोन? हे, हम राखी दुआरे फोन केलियै, कहू तऽ पहिले। आइ आइए ना बजै छी अहाँ, अभी घरवाली से नहि बेसी बात करके हम अही से बात करै छी, बुझलियै? आ अही जे नाराज भऽ जेबै हमरा से तऽ केना हमरा मन लगतै, कहू तऽ? कथी हम अहाँसँ नाराज हो? एक तऽ 2 साल पर भेटली आ ताहिमे कहै 4 दिनमे हम चलि जायब, तऽ जाउ ने, कैला फोन करै छी? हे, हम बजै छी अहाँ से प्यार से, अहाँ बजै छी हटि कऽ। नहि तऽ हम अहाँसँ बात नहि करब। तऽ हम विदेशो नहि जायब, कहि दै छी हम। अभी घरवाली से चुरा छिपा के हम अहाँ से बात करै छी, केला करै छी? जाउ, चलि जाउ विदेश, हमरा लग फोन तोन नहि करू, बुझली ने? राखू फोन, दिमाग खराब करै छी। भऽ गेलै के राखू, आइ देखियौ हमरा लग फोन तोन नहि करब, कहि दै छी। रे बा, बुझाइ काटि देलकै फोन। हेलो हेलो, जे विदेश जेतै तकरासँ बात के कोन फायदा हमरा? सब विदेश विदेश कैने के। आरो सार कते मौकी है, यही मौकी के चलते सारी हम सुनते सुनते हमर नाक में दम फूटि गेला, काटि देलकै, एकरे चलते हम गुहारी में खार भेल छल। तब कहै छी सार कथी मौकी, छोड़ि दै छियै, अभी नहि करबै फोन। सार जब जमाना ठीक नहीं है, केओ देख लेते बैठ लेना के देना पड़ जात, हमरा भागे देने छियै। गई दैया, चौरी चाचर में घर है, हमर दवा विदेश चलि जैतै तऽ केना हम रहबै? हमरा तऽ सब दिन इएह बात सोचाइ है, डरो लगे, कथी करू अभी? लेकिन टाइम है 2-4 दिन, कहबै तऽ रहियो जैतै, लेकिन कथी करू, मजबूरी है। घरमे रखबै सब दिन मर्दबाके तऽ लोक सब कहतै सब दिन घरवलाके घरेमे रखने, बाहरो नहि पठबै, सेहो टेंशन। हँ, लोक सब कथी कहतै, ताहि दुआरे चलि जेतै सेहे बढ़िआँ होतै। कथी भऽ गेल चलि जेतै तऽ? रहि जेबै असगरती आ रहि जेबै, लोक कथी कहलेतै हमरा? मौगी छी ने तऽ देहमे दम राखै छी, पावर राखै छी, मार से केर कहतै मर्दबा अयतै हमरा घरमे तऽ चोर चाचर के झाड़ू बढ़ी लऽ कऽ झाड़ि देबै, अपने भगतै कतऽ नहि कतऽ। आ डराइ छी, जते डरेबै तते हेपतै, इसलिए कैला डराउ? हम साफ सुथर करै छी दूरा दरवाजा तऽ बढ़िआँ हेतै। हे गर्दा कनिटा आरामे से हे, कथी भेल अहाँके? बाहर पानी करू। कहलियै भौजी। हाँ, कहू ने। भैया के केकरो जोरे चक्कर उक्कर चलिया? हे, कथी अहाँ बजै छी जे नहि से आइ? ये कहलियै कथी, हम देखलियै, बुझलियै ओही। हे, कतऽ? ए सार कथी है? नहीं कुछो। कथी कथी कहै छै, कथी कहै छलै? आइए कहीं पर भैया को तो चक्कर चले से बात। हाँ, ठीक है ने। रे सार, कथी चक्कर चले? सार अब जाए वाला हमर विदेश के टाइम 3 दिन हब तो सार किनका बिजनेस सम। अरे सार, चक्कर चले हमर सार हैं? सार मार यार, सम गाय टेर कर देबू, बुझला कि नहीं? तो सेहे बात है, एकरे बाद में पतियाई छी यहाँ। ई सार ई ओहि दिन सिगरेट पीत रहे लगा देख छी, देख त पढ़े लिखे में बुद्धि नहीं यार, सिगरेट पिए में वही छाड़ा जरे फेकना के बेटा जरे देख लिए का सिगरेट पी। अरे सार, तू ये बुद्धि सब सीखी छी हैं? रे सार, बाप के कमाइत कमाइत तेल निकल गेलो हैं, आ तू सार वही सिगरेट पी छा, आ तू कथी सीखबी चले सार हैं? अरे सार बोल ना। कुछो नहीं सिखबे चलिया। सार सुन ले, हमरा बारे में अगर हेरी मीन बतियले, हमरा बहू के ना उनकले बात के सार हम कोख तोड़ देबो। चल निकल सार, सार के बाप छोड़ दियो ना हे गलती चुप भऽ ना गेल। या ये ने तिल तिल बिकना छौड़ा सबसे किनका हेटे करब बुझली। ई सार सब बड़ झगड़ा लगबैत रही गाँव में। है झगड़ा लगबे है त नहीं हमर साथी चली फोन करे बुझलियै, तो वे साथी के चल कि हमरे घर में आय बोलू कनी सामान उमान है से बोलू ल जाब हमरा भाई के दऽ देब, उहे बात बतियाइ छली। हाँ, तो लऽ जेतै कथी भऽ गेलै? तब कहू तऽ ओहि से कहै छी गाँव में रहब निमन से, हम चलि जायब तऽ बेसी एनी ओनी नहीं करब, गाँव बड़ी खराब है। ये उहे तऽ हम सोचै छली कथी करू, लेकिन नहीं डराय वाला बात नहीं करू अहाँ, हम नहीं डराइबे, हम हिम्मत बान्हि के रहबै घर में की कोनो मर्दवा छोड़े तऽ झाड़ू बढ़ी लेके झाँटि देबै हम। ये हम बुझै छी ना हमरा घरवाली के देह में के टच कर, हमर घरवाली हमरो से बुधियार है, के नहीं गाँव में बुझियाय? पावर वाली छी। हाँ, ए, बाप रे, हाँ के पावर है तब ना हम आके अपने हिम्मत घर द्वार छोड़ के जाय छी विदेश। हाँ, बैठू ना। कथी? कहली टेंशन में लगै छी अहाँ। टेंशन आब देखियो, अब मर्द आदमी अकेला कमाए वाला, अब घरों के देखे पड़ी है ना, टेंशन में घर के टेंशन तो बातें हटा दियो, सबसे बेसी हमरा टेंशन होई अहाँ के। हम जे चल जाबे तो हमरा के ना रहतै। ये नहीं करू, हम रह जेबै केनो काम कथी सात करब? तीन दिन रह गेलै फ्लाइट उड़े के। तीन दिन रह गेलै तऽ कथी भऽ गेलै? नहीं करू। आ छोड़ू, हम नहीं कनबै, सार छाती में मुक्का मार लै छियै अब 3 दिन में। ये कोनो हेलीकॉप्टर में हगा जाए तब? ए, हगा जदी की करबै? प्लास्टिक माल खलासी रहबे करी नहीं। प्लास्टिक दे दे है? हां दे दे प्लास्टिक, हम टीवी में देखले छियै। आ की भऽ गेलै? नहीं देती नहीं तऽ की करबै? हम तऽ नाइट आनी के छी तऽ जी कोनो कोना में जाके हेग देबै। चल आउ आउ एगो बात के छी। टमाटर काका है कि नहीं घरे? हमर पापा खाली कामे हमरा आर होइतो, आ चारो पटबा के रहतो तऽ हमरे कहतो, घियो पटबा के रहतो तऽ हमरे कहतो। सार बड़ टेंशन भऽ गेलै सार, फोन करू कि नहीं करू? नहीं करबै फोन, ओने घर के टेंशन, फेरो एगो टेंशन खराब भऽ जेतै तऽ ओहो भारिये बात, ओहो विदेश जाय वाला छै, घर में कहूँ हर हर खटखट नहीं भऽ जाए, छोड़ि किछु नहीं लगबै। छिते छ टमाटर काका? हाँ, आ, आ कहने चलू कि कुछो पठाबे लागी। हाँ इला ना, एहिमे घी है, अचार है, आरो कुछ कुछ धऽ देनी है। अल्लाह अल्लाह अल्लाह। कमाई गे। हे हे। तोर मतारे में कथी धऽ देब? ईटा कस देना कि पत्थर कस देना? है, अब भारी का सामान रहली है। हाँ तो कथी? जरा पठाबा के जे नहीं देतै? हे बा, हम नहीं लगे बोलते सामान। सार हमरो से बेसी सामान में धऽ देन तोर मतारे। सूटकेस में धऽ ली। हाँ। त सूटकेस में धऽ सूटकेस भारे नहीं होता है। बस में जाइबो ना, धऽ लिया गही में। ए, हमरा बुतल नहीं होत, जो आधा का के लई है। आय हां, केकर सामान के नहीं लऽ जाय? आय अकेला धक्का के लई हम घर से, एमे से कथी हम हटा देब, कथी रखबी एमे? आय हे बुआ सुन, ओते झनक के नहीं बाजे हमरा, जो अते सामान से नहीं होतो, जो आधा का के लई है। हां कल एहन बात नहीं बाजे, हम ओते चिकन से पैक कर से पहले हम अपना पापा लागी। के तो अपन पापा लागी की भेलै? आइए देखू त ई हमरो से बेसी सामान धऽ देने में, अब एमे कथी है? ईटा के पत्थर के छै, आधा के के लागत अते धऽ देने। मारे भारी है। कहू त एना ये एते सामान हम केना लऽ जेबै? उ सामान एयरपोर्ट में कहू फेंक देती तब ओकर जिम्मेवारी के? टमाटर है? है नहीं फेंकते, ओना नहीं बाजू, हर खटर नहीं कर, बुझली ने? अहूँ विदेश में जे रहबै, एकरा बाप हाथ कथू हमरा भेजे करते त नहीं भेजबै हम। है आ ले ला होते होते, आ जो जो धऽ दे, धऽ दे बुआ दे, जा धऽ दियो। हमरा पापा के कह देब हां, कथी? चिकन जी का रह, तोर घर वाली बेटा बेटी सब चिकन से के। हां होती ले बुआ कह देबो हम। कह दी हां, आ ये ई नहीं फेंक दिया, हर मम्मी सब पैकिंग सब करके पसेना। आ अपना पापा के फोन करके कह दिए कि टमाटर का कल्ला गलो किनका ओकरो दे लागी, एमे जे धैना छै से। कला कथी, कला कथी? हे त लइए ले जाबो हम कह दी छियै। कहबै कहबै निमन जी का बैठ पर चली। हां हे धऽ दियो आंटी। होते जाओ हम धऽ देबै, टेंशन नहीं करो। जो जो हां कह देबो, जो जो ना। ये जाइ छी हम धऽ के अबै छी। आ जाओ धऽ दे। हे आया गिलास पानी लाओ तो पी छी प्यास। ई छमकी त बाप रे बड़ चन चर बड़ चरफर। हे भगवान, कोनो काम करे छी दिमाग में खाली तोरे रहे टमाटर, काम करते बाजी में टमाटर। कैला हम ओकर नंबर ल लेली, कैला हम बतिया लेली, बुझाइया हम बहुते बड़का पाप क लेली के नंबर ल क। ओकरा बेगर रहबे नहीं करिए, कोनो कामो में नहीं मन लगैया। लेकिन लखवा वाला एको चोटी फोनो नहीं कलकै काल्हि खमसँ ओ नहि करतै फोन तऽ हमहूँ नहि करबै। देखै छी कहिया करै। दीदी या दीदी, टमाटर भैया हवा के है आइ हे, एको रत्ती लाज लगै छौ? भैंसुर के नाम लै छौ टमाटर टमाटर कहि के से। सब कोई नाम लैही नहि तऽ हमहूँ लऽ लै छियै टमाटर, तऽ सब्जियो के नाम है ताहि दुआरे। नहीं तऽ सब कोई तोरा कहै छौ अल्लू, तऽ हम अल्लू कहबै तोरा ठीक लगतौ? तू क्या आलू कहबै भैया? केहन के टमाटर तू कहबै है? तऽ नाम है तऽ नाम के छमना मालूम है आँय? आ भैंसुर के कहते नाम टमाटर है? हाँ, तऽ हम तरकारी वाला टमाटर कहलियै हम। तऽ हम नाम कहली है तरकारी आलू। वाला आलू से कहली, कथी बोलै से? बाप रे बा, नहीं हवा घरे? नहीं है, कथी से? कोई माँ गे, लड़बै दीदी हमरा से याय? तऽ लड़बै नहीं, जे हमरा घर वाला कहते टमाटर तऽ चुरकी उखाड़ लेबै हम, लड़बै बढ़िया से। काल्हि हमर घर वाला भी दे जा टमाटर टमाटर टमाटर, कथी टमाटर है? ये दीदी, तऽ उहे बात तऽ कहली, पूछे आयल छी कि भैया काल्हि विदेश जाइत तऽ कोन अर्जेंट हाथे जाइत, केना के कथी भेलैया? हाँ, काल्हि जैतै क्या ने वनडे के अर्जेंट है, आ हमरा कथू मालूम नहीं, हमर घर वाला अपने सब बात जान, हमरा कोन था। कुछो के न लजबा नहीं है दीदी, आ खाली लोल चलै हवा। हे कह दे छियो, कुछ बदल हमरा पीत लहर जाय, कह दे न छोड़बो नहीं हम। अहाँ के निको से बचबी है लोक ना, तो ओना के पीत लहर जाय हवा, भर लोग के गांव त कहबे करी फलना के बहुना उटीनी आ से छबे छी की। नहीं तो बस बरती सामने हम टीनी छी ना। गदे गदे, अखनी झोपड़ी हवा त यहन बोली, आ जे कोठा पीट ले तार केहन बोली, रात मारे बुझाय करबी लोक जरे। हो त कथी छोड़ देबे तकरा हम, चुरकी त गोटा गोट के नोच लेबै हम, छोड़बे ओना त कधर खोलने। गोटा गोट के नोच ली, अहाँ से लोग छोड़ दे जहवा से ठुगा लो ले। नहीं एकर अंदर मुंह है, फोड़ लोल ले चले त घर में बासे होता, दुनिया में बासे होता आदमी के, जाले झगड़ा नहीं करबे त कथी हमर घर वाला विदेश छै त कथी हम चुप्पी बन करब त लोक समाज थूर देते, बढ़िया से घरो से भगा देते। नहीं लेबे के बुझाय छोड़ दी हम बुझै छी, एकरा संगे भीसा तीसा नहीं लगन त जर्नी पर हमर साथ आइ काल्हि उड़ जाते फुर्र ऊपरी प्लेन पर, आ तब कमैते हमर घर वाला बढ़िया सुनाय तो एक तल्ला दू तल्ला कोठा बना लेबै, तो दू तल्ला बच्चा हर के भर टोला के मौगी सुन के गाड़ पड़बै, तो अपने नहीं चढ़ सकते कोठा पर, तम तो होइस होइस के गाड़ पड़बै। ना खाना ना कन्या। यार माये जाय हमरा से ये नहीं कानू ना, सुन सुन, घरे में क्यों करे है, भगवान के नाम लेके पूजा करो ना। नहीं कानू, चुप हो। ये एते काला करै छी, शुभ शुभ घरे में नहीं खाना पड़ी है? ये हम बुझे छी शुभ शुभ घरे में नहीं खाना पड़े, लेकिन आके भैया जाए तो हमर छाती कुकुर। तो नहीं नहीं, आ कब हम नहीं जाओ विदेश, बैठ रहो घर पर। नहीं हम आगे कुछ जाओ तब न कोठा वाला घर बनाए। उहे तक नहीं कानू, आज नहीं जाओ विदेश तक कहिया जाबे कहू त सार केना के कही हमरो जाए के तब विदेश में मन नहीं करिए, मगर नहीं कानू ना। माई आप कथी करिए? अब कुछ न करे, सामान सब धरा चला के निकल जाती जाती। ठीक है चलो। यार रुको ना, अगाडि अगाडि जाइ छी हमरा छोड़ के। निकललै कि नहि नहि निकललै टमाटर भैया से नहि जान, आँय गाड़ी छूट जेतै तऽ कहतै डमरू अर्जेंट वालू गाड़ी छोड़ा देलक। जा जाइ छौ भैया? हाँ बुआ जाइ छियौ। जाइ छौ? आ खुशी रह, खुशी रह, खुशी रह। जा जे आँखि में कथी भऽ गेलौ? कथी कहियो भैया, सर आँखे ने बिरने चुमा लऽ लेलको। ले ले, नहीं कोनो बात, कनी बदमाशी कम कर बुझले। नहीं नहीं, सब बदमाशी छोड़ दो भैया, अब नहीं कर छियो बदमाशी। हाँ तो बदमाशी नहीं करिए बुझले। सुन एक बात के छो, हाँ तोरा भौजी के कतऽ लऽ जियो आबो तऽ दूरा, किनका उ बैग पकड़ लेना भारी है, चल हम आबो तऽ चौक तक छोड़ा ना किनका। तू वही ना कोन बात भारी है, ला गे ला बैग ला। दऽ दियौ बैग, दऽ दियौ, पानी पिया दे। चुप हो ना, चुप हो ना। भेलै भेलै, कमे कमे देखता। नहीं कानब, नहीं कानब, चलि आब। हम दुइये महीना फेर छुट्टी लगे चलि आब, हम कानब तऽ। दुइये महीना पर छुट्टी लगे के लेबै, अगर थाने के कोठा बनबे के सब बात बिसरि जाइ छै, 4 बरस पर चलि आयब अपन। तऽ एना जे कनबै तऽ हमरा रहतै 4 साल, आँय कहू तऽ। गेदैया गेदैया केला सब कोन है? ए जाइ है अब विदेश। आ विदेश जाइ छ? हाँ जाइ छी विदेश। आ बढ़िया से कमैया खटैया। तो बढ़िया से नहीं कमाएब हम खटाब से। आ कौआ चक्कर उकर ने कथू में नहीं फंसिया। है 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 छोरा है केहन बात बजै छै है? अते सुंदर भगवान हमर घर वाली देने त कोन छोरी मगजर चक्कर चले? नहीं जाय है लोग विदेश नहीं त कमाए लगे ढौआ त मन बौआ जाय है, ओइसा कहि देलियो हा। रे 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 शुभ शुभ बाज न है कथी त हमहूँ ओने छी कथी बुझ तू हम पागल छियै? नहीं पागल छ तू, समझदार छ, नीक से जइहा। हां ले ले खुशी रह। आ सुन ना। हां आ दियाही किनका घर पर ध्यान देत रहे होतै देबै ध्यान। हां आरो बुआ सब के तो खुला पैसा है, ले बिस्कुट खा ले, ले ना। 10 रुपया दै छै ई दहो ना। नहीं है देखै छी ओकरो सबके दे पर धर ना। शुभ शुभ लाबा शुभ जे शुभ। देबा से धऽ लै जे मिले से धर ना। अब उ विदेश से ना तो तोरा लागे अथी ले लेबौ उ एप्पल मोबाइल की के केरा वाला मोबाइल उ ले लेबौ। एप्पल कहै है। एप्पल कहै है? हाँ। हाँ, तो उहे मोबाइल बुआ ले बना से के चलो ना तू तो चलबे कर छ ले बुआ हमरा कह देलिए। अहाँ के हम अकाउंट में पठा देब काठमांडू जाके। हे कन्या चला ना अखन तऽ ढोआ मंगे चा कमतो तब ने बुआ ढोआ देतो। हे काके बिनका ल जाय ल जाय घरे। चल चल नहीं कान जाओ जाओ जातो कमतो तब ने देती। बढ़िया से कमैया खटैया घर से बढ़िया। हां जो ना खाली हमरा घर के किनका बढ़िया से रखवारी करिए। चला भैया रे बुआ चल बाप रे आ बड़ लेट भेल चल चल गाड़ी छूटे। हम नहीं खेबे, हम खा लेने छी, बात खत्म। नहीं हम यो यो रूपचंद जी, रूपचंद जी बुझाइया के छेरा हम छी ए एनी कलेक्टर है, काम धंधा नहीं होता है। काम धंधा के कर काम तोरी के एने सूट बूट में रहब, नया नया पैंट पहनने छी। आय कहलिए कोनो नीक कंपनी में भेज देती हम। के छी अहाँ? हम छी अर्जेंट। ए डमरू जी अर्जेंट जी जी हाँ प्रणाम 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 कहलिए जे नीक तालीम सब सीखने छियै। केना सीखता है? विदेश जाय ला। केना हम विदेश के गू साफ कर जाओ, हमने जीवन काम करा। ए विदेश नहीं पसंद है अहाँ के? विदेश नहीं पसंद है, एहि जगह खुला पसंद है हमरा। जे मने ऐसे बजै छी कथी रोजगार है या देखे छियै रोजगार है? नहीं तो रोजगार नहीं तो हम अहाँ के बाप के खाइ छियै। आँय अहाँ हमरा कथी के कहब कमो? हमर बाप तऽ हमरा कहबे नहीं करै कमो। अहाँ के नीक बात कहै छी तऽ कौट लागैया? हमरा नीक बात नहीं कहू सर, सभी अभी हमरे नीक कह। ये जाओ जाओ कतऽ हमरा चलै छी? दो तोरी के टमाटर भैया उड़े वाला है, जाइ छी ओकरा के उड़े है? 4-5 गोरा के अहीं टोल के नहीं रे। हाँ हमरे मार्फत उड़े है, भेजै छियै विदेश। कोकबो जाय है? हाँ कोकबे के हम ही भेजै छियै। कहलियै हाँ कमे पैसा लागत, कमे पैसा में उड़ा देब हम, बुझलियै? ए लगा लू। कमे पैसा? हाँ पैसा नहीं लेबै यार। आँय अहाँ मुँह देख के उड़ा देबै यार। बात तऽ बजै छियै एते बड़का एते बड़का। कथी के हाल है? नमस्कार नमस्कार। दो तोरी के कटे लेट कर देलियै है, बहुत छोड़ त हमरे कहबै अर्जेंट बियाह बहुत छोड़ा देलकै। दू कथी कहै छै घर के नहीं जली छै परिवार सबके कनको आदमी बाहर गेल त काने खीजे लागल। अब है छोरा है ए होतै बरू बरू हम कनि कोकबा के उल्टिया के अबै छी। ओ सब रास्ते में आबियो, जाओ जाओ लागू लागू। के भाई जाइ छियौ कतऽ? आई रे ससुराल है तोरी के विदेश विदेश जाइ छै। हां सुन भाई हमर जे काम जे बढ़िया पकड़ा गेलौ ने कंपनी त हम तोरे घीच लेबो। हमरा केला घीच लेबा तू? अपना घीचा गेला ओतऽ जाके गू घीचबा टॉयलेट में से देखत हमहूँ घीचू। कथी गुए घीचे आदमी जाए विदेश? आर कोन दोसर काम नहीं रे है? हैं? हमर काका गेल खाली गुहे घीचे। त तोरा काका के उहे काम जे मिलल त उहे काम करतू ना। है सुन भाई तनका रौदा में दारू कम पियल कर नहीं त छाती जर जतौ। जा ना तू आगे ढौए कमाबा आगे ढौए। हैं त कमाब नहीं हैं? हमर घर बनावे के बा बहुते चीज करे के बा त कमाब नहीं। अब तोरा कथी के? तोरा त खाली मिनरल वाटर पिए के बा ना के खाली ढौआ तू उड़बी त के। मेरा त नहीं पीता है। हमर बहू कहीं नहीं जाए अति रह तोर बहू बैठा देता एता। देखे छी रे भाई केना करे? चला ना छौ बाजे ने मात्र 5 मिनट ही बाकी है। ए हाँ कथी भेलै भतीजा? ए जा अपन काम करो जा, चल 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 बच्चा। बिरनी चुमा लल ले। सुन ना है लेतो ने तोरी हैं बढ़िया से रहिए, हम जाइ छी आओ। तू बढ़िया से रहिया, कतो ओंगरा तोंगरा नहीं जाए। नहीं भाई। प्लेन में हो हो टमाटर हो, एने आबो ना। प्लेन में चढ़ा देता कि नहीं चढ़ा देता? कहते केकर बच्चा हरा गेलै। ये दीदी करा भरोट पर बैठ के कनी है नहीं जेबे। ओहि दिन गेली कनिका तऽ जते हमरा जरा कऽ लेलक लड़ाइ, जेना बुझाइ हमरा मारतै कि खा जेतै। के दैया के दैया हमरा बुझाइ कुछो भेलैया, भकासी पारि के कनी। आब एक टोल के है, एना देख के चलि जेबै तऽ अपनो मन नहि मानैया, नहि बचेबै। कथी रूपचन बाबा कैला करै छियै? कैला कोन चलि गेला तोर भैया विदेश, हमरा छोड़ि के तैला कोने चलि गेल? गई माँ के तऽ यहाँ के मिठाई बाँटऽ के चाही। कथी मिठाई बाँटाय? हमरा साथ चलि गेल विदेश, छाती कूकया कनी है। साँझ चलि गेल विदेश तऽ दूगो ढौओ होत ने तऽ कनै छी कैला? हमरा सबके साँझ तऽ जैबे नहि करै, टाँटी वाला जैतै तऽ अहाँ एना कनै छियै, हम खूब हँसबै, खूब खुशी मिठाई बँटबै। तऽ तोर साँझ तोरा दुख दै छौ तऽ हँसबा, हमर साँझ कते प्यार करै छल हमरा से। गे दैया। चौक पर जाइ छलै चाह पियला तऽ हमरो लाइन दै छलै, टिकली सेनुर से सब किछु आनि दै छलै किन के। हमर घरवाला बहुते हमरा से प्यार करै छलै कनी। आया दीदी कोनो मरि गेल से अहाँ एना नाम लऽ लऽ के सिंगार पेटार के लाबि दै छलै, एना कऽ कनै छी? मरि जाइ तऽ लोक ओना कनी। जाने सोने बजा के छम। हां जाने सोने महा जाइ छी अब फ्लाइटे में। अल्लाह छजकन बात बजे, हमर संग भी अभी रास्ते में होतै। फ्लाइट सब फूटि जाइत रहै, कनिका फोन उन करैत रहबै। जाओ नी बेटा, तोरा साथ फूट जेतो। एक न एक रात के हमर बंटू साई हो से गेलै कते साल पर विदेश, आ जोरे से बजै है लक्ष्मी। पिताउ नहि, आजकल कते प्लेन फूटि जाइ छै नहि देखै छियै? तऽ कोन ठेकानी हो प्लेन फूटि जेतै से कहलियै। तू ओहन बात केला बजै छै? कहत पहिने है लोग शुभ शुभ करे या जो जाने से बजै छै। हे एगो बात कह, छोड़ू झगड़ा नहि करू अपना दुनू कोइ। आब अहूँके साँझ चलि गेल आ कोनो चीजके जरूरी पड़तै एगो कनिया लऽ के हमही छी नहि। कोन जेल सब भैया गेल ग? कथी तोरा घर वाला के पठबे के छौ से? हाँ पठेबै, टांटी वाला पी पा के रहे भरि दिन। अते रौदा है, आयल घर आ कहले खाय तऽ कहै नहि खैबो, खाली पीबे करी तऽ मरतै कि जीतै है से कहू तऽ? दैया के ओना में डको नहि के मर जेतै कनिया। नहि मर जेतै, उतार कहै छी पठा देबै, निमन एजेंट मिलतै, निमन काम निमन ढौआ ने तऽ पठा देबै, कनिका नंबर दीती। टेंशन नहीं कर, अर्जेंट हमरे हाथ में है। हमरा मोबाइल में नंबर अर्जेंट के जब भी फोन करबे तभी उठेते, अपन बात कर ली है। हाँ तो होती है दीदी, है हमरा नंबर दऽ दू, हम मोबाइल से कथी बतियाब, अकेले में बतिया लेबै। अइला तो दिए नंबर, अपने हमरा टेंशन जो तोर भैया का। दर्जा हटो, विदेश से गेल ग कोनो मर नहीं गेल ग, सारा नहीं बन्हा गेल साई के। जाओ नी मां, जोरे सो बजा कह दे छो मां। जाइ छी ने यत बेटन के साई नहीं आब हमरा से के ओत टाका साई तो टेंशन होई। तोर साई दारू पी के मर जो तो डक लाइफ के मम्मा के मामा बंटू के कत बजा दादा, हम भी ना घर मर जाए फांसी लटके के दिया के दिया के भगवान हमर घर वाला निका सुका चल जा। तोरा कथि खाने छो से देवा इन्होंने कनवा 100 300 दे गई कोने तो से जब अपने घर में धोखा लगा क्या करना भाई के मैं हमने नहीं रहा छाती को। वही के कते फोन अभी एकरा समझ नहीं अभी हमरा। हेलो ये बोलू ना। कहलियै कथी करै छी? हम जाइ छी। कतऽ जाइ छियै? विदेश। हे, नीक से रहब, अपन ख्याल राखब। तऽ जाना होइया। हैं, देखू एना नहि बाजू, बुझलियै? अते दिन से हमरा अहाँ यादे नहीं कैलियै, आइ हमरा याद कर जाय के दिन में जाउ ना तऽ। घर वाली छलै ने तऽ ओहिके दुआरे। ओ भैया कथी है? कखनी आय तो गाड़ी? रुक ना, घर वाली के दुआरे हम फोन नहीं करै छी बुझली। अभी जाइ छी तखन कनिक नीक से तऽ बाजू। अहाँ जाइ छी ने, अहाँ ओनहर जाउ, एना हम फांसी लटकि जायब बुझली ने। सब कोइ हमरा छोड़ि कऽ जाइ छी से। देखिए कहने केला लगली अहाँ नहीं कानू ना। अब कौन हुआ चाहे मरू, अहाँके कथी होइए, जाउ ने अहाँ अपन नीकसँ रहब के। ओहि के केकरा के ओते नहीं कानू न, एकर घर वाली तो ओते कनबो नहीं कर छलिए, चुप भ गेलै। सार कुछो पूछबी तो हमरे उनटले थुपिया देते। हम 150 लेब आ घरे चलि जायब। एना जे अहाँ कनबै हैं तहरा मन लगतै? की चाहै छी अहाँ विदेश हम नहीं जाउ? हम केला ने कमा के विदेश जाय लागियै, घर वाली के तऽ कोठा बनबऽ के हबे ने, जाउ ने विदेश अहाँ। ई केला हमरा सुनाबै छी के? ए देखो एना जे बाजब तऽ मखन तो गाड़ी नहीं चढ़ब बुझलियै। भैया आय गाड़ी नहीं आतो। अरे रुक ना अभी आय। अहाँ कथी कहै छी आय से जल्दी कहू हमरा। हाँ तऽ बड़ प्यार हबे ने तऽ गाड़ी पर नहीं चढ़ू, तऽ अभी ते हम अहाँके लिए लागी अबै छी। अच्छा ठीक है लू, अहाँ नहीं कानू, हम ये रुकी छी, अहाँ जल्दी आउ। हाँ तऽ रुकू हम अबै छी, अगर अहाँ जे गाड़ी पकड़ ली तऽ अहाँ हमर मुँह नहीं देख सकब कहियो नहीं के बुझली नहीं। हाँ ठीक है लू, हम अयली 5 मिनट में। हाँ लू। हाँ। भाई हाँ कहलियो सुन ना, ए गाड़ी में अभी आधा घंटा बाकी है बुझलिए। हाँ तो तू बैग दे हमरा आ तू चल जो घर के, पहला रोदा में परेशान होबे तू। अले निके रह, निके रह, आ बेसी रोदा में नहीं घूमी है। अच्छा ले चला जा। ए घरे किनका कह दिया नहीं काने के। अच्छा बुझले? कहि देबो। हाँ ले जो। हाँ हाँ रुकला छी, आउ ना जल्दी। हेते हेते लू। कहाँ हम देखै छी कखनो अहाँके पुल्ला पर से केने कहू तऽ कतौ नहि अहाँ हमरा लौकै छी के। हम छी पुल्ले लैयै कि अहाँ गाड़ी पकड़ि ले झूठ बजै छी कहले आबऽ लागी तऽ। ए ए जल्दी देखिन ना यहाँ गाड़ी लस्सी दुकान है, बोर्ड देखाइए बोर्ड। लस्सी दुकान? ए हाँ हाँ देखलियै लस्सी दुकान। एना कहियौ ने कि हाँ लस्सी दुकान लग छी अहाँ। लस्सी बिसरि गेल छलियै हम। या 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 बैठ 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 ना। देखी तऽ देखी तऽ नहीं कानू ना। हे चौक चौराई कथी कथी आदमी सब नहीं गेल छी अभी विदेश गेल छी कहू तऽ। लोक सब देखी है। सुनू ना नहीं गेल छी। पहले अहाँ लस्सी पीउ, दिमाग ठंडा करू। देखी तो लू ना हमर बाबू ना ला। एको बाजी अयलै तऽ कहली हमरा कि हम जाइ छी के अपन घरवाली के बैठ के चलि एलियै, हमरा एको बाजी नहि पुछलियै बाबू छनि। दू तोड़ के नहीं जाइ छी लू ना लस्सी पूरा। नहीं पीबै के? बड़ी प्यार से हम ऑर्डर कर लस्सी पिया के हमरा मन फुलाबै छियै। फुलाबै कहाँ छी, हम तऽ पियाबै छी। हम नहीं पीबै के? कनि के देख नहीं पीबै हम। जुए है देखी तो गर्मी ज्यादा है। जो हम नहीं पीबै। देख पियू ना कनिका मन ठंडा भऽ जाए। हाँ आब ना भेली मन ठंडा। हो भैया एगो आर लस्सी लाबे ना, बिसरि जाइ छौ की? है चलो एहि पर बैठ के पीछे आदमी सब ग्राहक सब अभी है दुकान पर से हटि जू ना। बैठ कते बढ़िया लगी ने ठंडा। ओहिसँ हम रुकि गेलियै, हम कहलियै लस्सी पिया दै छी अहाँके। आइ हम कते दिन के बाद आयब नहीं आयब, लू पी लू ना कहीं के देखी तऽ हेलू ना। अब ना रुसब ना तऽ फेर चलि जायब हम, कहि दै छियै। कथी चलि जायब यै? और बाद में हमरे यहाँ तोक दै छी बुझली नहीं। चलू ना हम पिया। हम नहीं पीबे कहली नहीं। हम चलि जाउ, जाउ से कहू। हाँ जाउ ना, चलि जाउ ना। अहाँ जाब विदेश कमाए लागी, हम एहि दुनिया से चलि जायब के। एहन बात नहीं बाजे के कही है बुझल? एहन बात बाजे के कहिए, अहाँ फंसाबै छी हमरा। हम कथी में फंसा देली कहू तो पहले? हैं एक दू दिन नहीं फोन करी तो ओहि लागी माइंड कर दिया कहू तो। नहीं नहीं हम से नहीं जानै छी, अहाँ के विदेश जेनाइ नहीं होते बुझली नहीं। तेरे बाबा जा विदेश नहीं जेबै? हाँ बाबा विदेश नहीं जाब पूरा पैसा उड़ जेतै। तो उ पैसा हम अहाँके देब बुझलियै? हे 10-20 रुपया के खेल नहीं है, एना नहीं बाजू। कथी कथी कते रुपया के खेल के? 1 लाख 2 लाख 3 लाख हम देब के अहाँके, चलू ना। ओ बाप 5.5 लाख रुपया देने छियै। हाँ तऽ हम देब चलू। अहाँ देबै? किडनी के बेचऽ पड़तै, हम बेच लेबै के। ए, अहाँके किडनी के के देत 5 लाख रुपया? आँय? तऽ ठीक है अहाँ भीतर जायब ने हाँ। तऽ जाउ ऐसे मरऽ लागे हे, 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 नहीं जेबे नहीं जेबे कैसा वाला बजै छै लोक सब तके कथी कते ताक दियौ ताके तऽ हे, लस्सी पीउ ने लस्सी पीउ ने हम नहीं पीबै लस्सी बुझलियै लस्सी पीउ ने कहै छी अहाँ घरे जायब कि नहीं जायब से पहिले हमरा कहू ओ बाबू के घरे जा घरे से निकल छी विदेश जाय लागी कि घरे चलू। अच्छा ठीक है चलू। कतऽ लऽ जेबै? घरे, हम अपना घरे। कहीं घरे लऽ जेबै? हमर कनिया कते विदेश गेल है। ठीक है बात के मिला लेब। आ ठीक है पहिले लस्सी पी ना लस्सी। हम नहीं पीबै लस्सी, अहाँ पहिले घरे चलू ना। अहाँ नहीं पीबै लस्सी तऽ हमहूँ नहीं जायब, जाओ हमहूँ तऽ आबि बैठब। हमरा उ नहीं नीक लागे, हम नहीं पियै छी बुझलियै। हे नहीं पियब नहीं, नहीं नीमन लगे नहीं तऽ हमरो घरे नहीं मन लगे, हमहूँ चलि जाइ छी विदेश। नहीं बुझलियै? हम पियै छी। पीउ ना पीउ ना पीउ ना, बड़ मीठ लगी है। खाइयो ना बढ़िया है। हम नहीं खेबै, हमरा भरल है, खाउ ना। है मीठ लगिया सच में। ये के जिंदगी बढ़िया है सार, विदेश में एहन जिंदगी नहीं मिलती। हाँ एगो घर वाली तो घर वाली चिंते है एगो कनी मनी, आ तही के जिंदगी ठीक है। कथी कहले कनी मनी बुआ? नहीं हम कहलिए वो जब पैसा है नहीं अर्जेंट के देने छियै, हम कभी वही राख लो। जे पैसा हम देने छियै हम कभी हम नहीं जा सकब कि हमरा कुछ घर में प्रॉब्लम भऽ गेला ओइसे। हाँ हम देब अहाँके पैसा, चलू। हाँ होतै। कते पैसा अहाँके चाही? सब पैसा अहाँके हम देब। हम अहाँके जे देबी से हमरे होतै नहीं, हाँ, दोसर के थोड़ी भऽ जेतै। हे सुनू ना जल्दी जल्दी लस्सी पी, जल्दी से कते आदमी अपना ग्रुप पर तक चलू निकलू जल्दी अयन से, जल्दी जल्दी पी।